फुलचनमाके फोन करै छी। हमरा एको रत्ती नहि बढ़िआँ लागै छै फुलचनमा बिना। बार बार कहलियै अपना माय बापके जे हम नहि करबै, तैयो करि देलकै। हेलो, हँ फुलचन, हमरा तोरा बगैर एको रत्ती नहि नीक लागै छौ। हँ, सुन न, तू आ ने तऽ हमरा ससुराल। तोरा डर कथीके छौ रे? आ न, जे हेतै से देख लेबही। आ हम तोरा बगैर नहि रहि सकै छियौ। तऽ बियाह किया केलियै? बियाह की केलियै? हम केलियै, हमर माय बाप करि देलकै तऽ हम की करियै? हमर प्राण तोरामे बसै छौ आ तोरा तोरा देखे बिना हम एक पल नहि जी सकै छी। केना केना कऽ हम समय काटि रहल छी से हम जानै छी। हँ, तू आ, आबै छी। ठीक छै, आ ने, आ राखै छी। आबैत होतै फूल। सोना डार्लिंग, तोरा बाप रे, की कहियो, तोरा लए हमे कते अथी छलहुँ। रास्ता मे पेरा मे जे छै ने, कोइ केना देखलको नहि ने? ई हमे छुपा छुपा के लियौ तोरा लए। कहाँ कहाँ कते कते बच्चा बच्चा के लिए कि छुप छुप के लिए ने। एते डर अखन तक हमरा दिल में डर लागल यऽ कि हम जाइ छियै, कोइ देख आयल रहतै, कुछो हेतै कह के, तें आइ जाके हम। से तऽ ठीके कहै छी। ओहोमे आइ चौठारी दिन छै ने हमर। सुन, हम कहलियै कि आइ हमर सोहाग राति छै ने। हमरा ने हमर दुल्हा एको रत्ती पसन्द नहि छौ। हमरा तोरा सिवा ने हमरा कोइ नहि अच्छा लागै छौ। तू काने कथी लए छी? तऽ हम तखनते ने कहलियौ कि हम दुनू चल, अपना दुनूके भागि जइए। हम दुनू अपना आरके कते जना कते साल से लवर छियै आ तू जे छै एना कए देली, बियाह कए लेली। हमरा दिल पर की बीतलै हमरे मालूम छै। आँय, आ तू बियाह कए लियै। हमे कते 2 दिन से कानैत रहियै, मालूम छौ? कि हम कहियै आब हमर सोना डार्लिंग मिलतै, आब सोना डार्लिंग मिलतै, आब फोन करतै, आब फोन करतै। फोन करैत के अथी केलियै तऽ नहि तोहर लागैत रहौ, तऽ तब तू हमरा अचानक फोन केले, तब हमरा जानमे जान आयल हम। रे, इहो हमरा घरवलाके मोबाइल छियै। हमर बाबू कोनो हमरा मोबाइल देलकै से हमर बाबू बुझै छलै ने। अच्छा, चुप चुप, कान यार नहीं, चुप चुप। अब हम आबि गेलियो ने। हाँ, एक काम कर, अपना आरके जे छै ने, अखन तोहर दुल्हा गेलौ कतऽ? नहि पता छै हमरा। ओ तोरा कुछो करबो केलकौ? ना, हमरा अखन तक छुएबो नहि केलको हन। नहि छुलकौ ने? ना। तऽ एक काम कर, तोहर दुल्हा बाहर गेलौ तऽ हम अपना विचारै छी अपना दुनूके भागि चल। की कतऽ जेबै भागि कऽ? हम तऽ ससुरारि आबि गेलियै। देखी, तू नहि मिलबी तऽ हम ई के हमरा घर में के छी रे? ई के छौ? हमर भाय छियै। भाई हो? हम तऽ आइ तक एकरा देखबे नहि केलियै। तोरा भाई के, भाई के हम चिन्है छौ? तोरा भाई के हमरा काका के बेटा छियै। कक्का के बेटा? कक्का के बेटा के हम नहि चिन्है छियै, ओकरा मनीषवा के, सुकेशवा के। ई भाय नानी गाँव में छलै तऽ हमरा शादी में नहि आबि पयलै तऽ तू आइए। सही सही बता, सच सच, आइ सुहाग रात के दिन रात के केना पहुँचलै के? ठीके कहै छी, हमर भाय छियै। तू सही सही बतेबा कि नहि बतैया? मामा, सुनू ने, सुनू ने मामा, सुनू ने। हमे रास्ता में आबैत रहियै तऽ हम कतहु कुटमैती गेल रहियै, बुझलियै? तऽ राति के लेट भए गेलै, तऽ हम सोचलियै हमर बहिन के जे एतऽ शादी भेलै ने, तऽ हम कहलियै कनि जाके लेट ओतै भऽ रुकि गेलै जाइ तऽ हमर छियै। बाबूजी दूरा पर रहे, बाबूजी से भेंट करती के? अहाँ रूम में केना हनहनाल घुसि गेलियै? दूरा पर हम देखलू कोई नहि रहै, तऽ हम आवाज कोई केना नहि दैत रहतै? अनजान व्यक्ति तऽ केना ढुकि जेबै घर में? नहि तऽ बात बात सही से बात। सुनियो ने, सुनियो ने, बात सुनू ने मेहमान, अहाँ बात सुनू। मारे के की है? बात सुनियो मेहमान, अहाँ मेहमान, मेहमान, एहन बात बहुत से सुनू। बहुए रह जाबै तोरा एहन से मेहमान, बहुत से बहुए बात बात। बात सुनियो ने, झगड़ा नहीं करू। ओतऽ कोई नहीं रहे ने, तऽ हम आवाज फोन दए तू देलियै। चुपचाप रह, तू बीच में नहीं बदल कर। बात के है? बात बात के है? बात ना। मेहमान, बात देखू। बात ना, के है? बात ना, के है? बाज ना, के है के? बाज ना। हमर लवर छियै। भाई कहै छी, लवर के भैया कहै छी, भैया के लवर? हैं, बाज ना, बाज ना। हैं, एकरा में की मिललो? हैं, एते हम सुंदर स्मार्ट छी, पढ़ल लिखल छी, जे हम तोरा नहीं पसंद भेलियो? एकरा कर रिखवा कर लुठवा में मोटका में कथी देखलू? देखी तऽ शकल केहन लगे, एकदम कोयला काला नहीं तर भैंस के तरह लगे है। प्यार तऽ अंधा होइ छै। प्यार थोड़ी सकल सूरत देख कऽ कयल जाइ छै। तो गे कम से कम मुँहो कान देख के देहे दुस्सा क के देख के करल जाए प्यार मोहब्बत। कहावत कि हेने हेने से प्यार मोहब्बत करे है। कहावते में छै कि दिल लगे दीवार से तो परी क्या चीज है। तो दिल हमरा लगलो दिल दीवार से तो लगे। तोर बाप माय किया हमरा से बियाह करिको? हाँ? पहिले न कहती कि बाप माय के जे हम एकरा से फसल छी, हमर यार है मोटका करिक बा, तेकरा से बियाह करा दी। कहलियै, हम कहलियै हम अपना माय बाप के, लेकिन नहीं सुनल के हमर माय बाप। कहलकै नहीं, जतऽ हम शादी करबू ततऽ तू रह। हम ई शादी से खुश नहीं छियै। जबरदस्ती हमर माय बाप हमरा गला में फांस लगेलकै। हम हमर एकरा से सोहाग प्यार रहतै कि बेकार के ले। हम एकरा से प्यार करै छलियै, हम एकरा से शादी करतियै रे। शादी तो तू अब एकरे से करबी ही, हमरा से अब तू शादी करही ना। अब सुहागरा तू एकरे से मनेबी, सब कुछ तू एकरे साथ तू करबी ही। तू भिनसर हो दही आ चल, दुनू के हम ल चलै छौ तोरा घर। नहीं रहते पर तोरा बाप माय के सामने में सेनुर दिए तोरा एकरा से लोक तू।